26 जनवरी एलै, मन हरषित भेलै। 26 जनवरी एलै, मन हरषित भेलै, मन हरषित भेलै। आज पंचायत में करबै झंडा तोलन ना, आजू पंचायत में करबै झंडा तोलन ना। कि माय गे, आइ 26 जनवरी के दिन छै, बुझता तो सोचलिए हर वर्ष के तरह इहो वर्ष पंचायत भवन में झंडा तोलन करे दिए। हाँ, मुखिया जी, सरपंच बाबू, वो समिति साहेब सबके कहि कऽ आ जाइ छियै झंडा तोलन कहबै पंचायत भवन में कर दियौ। केना सुना सुना छोड़तै कहत? 26 जनवरी के दिन छै आँय, तऽ झंडा तोलन कर ने देतै पंचायत भवन में। ताहि दुआरे कहलियै, हम तऽ भेलहुँ वार्ड मेंबर आँय, सबसँ नीचा हमर पोस्ट यऽ, लेकिन हमर देश के लिए पूरा कर्तव्य बने है कि पंचायत भवन में हम झंडा तोलन करे दियौ। हाँ, ताहि दुआरे जाइ छी सबके संग कऽ कऽ आ कहबै चलो चले चलू झंडा तोलन करला पंचायत भवन में। पूरा गाँव में देखै छी दोसर के बकरी के तुरंत तुरंत पाल खाइ छै आ हमर बकरी पाले नहि खाइ छै। एक साल से हमरा ई तबाह केने यऽ। दोसर के देखै छी तऽ हमरा के शौक लागैत रहैया, हमर बकरी कहिया पाल जायत से नहि छै। बस तू ओकरा के सुनिते नहि छलै, तो के शैम्पू से लगा देलियै आ नहा के प्रेम से आब सोना सेंट होइ छै सो छीट देलियै। आब तऽ बत्तू तऽ आब देखै की करै छै नहि करै छै से नहि छै। एकरा सब तंग छी। चल ले, तोरा से मन तऽ होइया बज के तोरा कहिया ने हम अथी करै तंग छी, तते दवाइ करबैत करबैत। चल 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 पाल खा। समिति बाबू। हाँ। जय हिंद। जय भारत। कहलहुँ कि कहाँ चलि देलहुँ? बकरी के पाल खुआबे ला जाइ छियै। समिति बाबू, ई की कहै छथिन आँय? हिनका पता नहि छै कि आइ कोन दिन छै आँय? आइ 26 जनवरी छै, 26 जनवरी। छिट्टा लऽ के घाट पर जाइके छै। अरे छिटा लऽ के घाट पर नहि जाइके छै, ओ छठि में जाइ छिटा लऽ के घाट पर। आइ 26 जनवरी छै। बुझि गेलियै, बुझि गेलियै, दीप धरबै के छै घर पर। अरे दीप तऽ लोक दिवाली में जलाबै छै, 26 जनवरी में नहि। 26 जनवरी में झंडा तोलन होइ छै। ई रंग लगबै वाला छै। अरे रंग नहि लगाबै छै, रंग तऽ होली में खेलल जाइ छै ना। कहलू कनिया, 26 जनवरी कथी होइ छै? देखथुन, 15 अगस्त 1947 के देश आजाद भेल छलै और 26 जनवरी के दिन संविधान लागू भेल छलै, ताहि दुआरे लोक आइ के दिन में झंडा तोलन करे छै। हम कनिया तऽ बुझि गेलियै, बुझि गेलियै। अहाँ तऽ बुझिते छियै हम औंठा छाप छियै, तऽ पढ़ल तऽ छियै नहि। एखन हम बैंको जाइ छियै तऽ औंठे दऽ के निकालै छियै पाइ। के दैया के दैया, बुझ आँय, हम वार्ड मेंबर भऽ कऽ ग्रेजुएशन केने छी, आइ समिति बाबू छथिन अंगूठा छाप। कहता लोको सबके ने बुझऽ सूझऽ नहि अबै छै। अनपढ़ गवारके समिति तऽ मुखिया बना दै छै आँय, आ पढ़ल लिखल बा घरमे झख मारै छै। कहता समिति बाबू अते नहि बुझै छथिन, लेकिन कम से कम आइ 26 जनवरी के दिन छै। हाँ। तऽ चलौत आ पंचायत भवन में झंडा तोलन कर देथुन। पंचायत भवन में? हाँ, पंचायत भवन में झंडा तोलन करे के छै, चलो। मुखिया जेतै कि नहि जेतै? अरे मुखियो जी जेथिन, सरपंचो जी जेथिन, बुझलखिन ने? सबके हम कहबै, चलो। ओ सरपंचो जी जेतै? अरे सबसे पहिले ई तऽ चलत। आ ठीक छै, ठीक छै, बकरी के बान्हि दै छै आ तब चलै छी कनि। चल चल, तोरा दोसर भेबो आइ नहि भेबो, चल चल। हम बुझक ई सब पंचायत के एते बड़का प्रतिनिधि छथिन आ हिनका सबके कनिको ज्ञान नहि छै कि आइ के दिन में कम से कम झंडा तोलन कर लिए। लु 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 लु, चूल्हा ला हम घुघनी आ मुरही लऽ के अबू। लु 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 लु, ए, आबै छियौ लु, मुरही आ घुघनी लऽ के अरे आबै छी। भेलन, चलत ना। चल चल कनी। चलो, हाँ, जाके सरपंच जी के कह के छै, चलो। सरपंच जी के आ मुखिया के? हाँ, सबके कह के छै ना। लगबला पिया हो महुआ लगबला, अमुआ लगबला पिया हो महुआ लगबला, त काहे न लगबला पिया हो निमिया के गछिया, त काहे न लगबला पिया हो। हाँ हाँ, अहाँ इएह सोहर समदाउन गाबि लू। आइए सरपंच जी भऽ कऽ आइ कुटी काटि रहल छै, सोहर समदाउन गाबि रहल छी आँय? की भेल जे, की भेल जे अहाँके पता नहि के कोन दिन छै? आइ तऽ शुक्र छै। अरे हम शुक्र के बारे में नहीं पूछे छी, आइ की छै, आइ के दिन में की छै? शुक्र छै यानी कि 4 गहूम बटाइत हेतै कोटा में। अरे कोटा में 4 गहूम नहीं बटाइ छै, आइ छै 26 जनवरी, 26 जनवरी, बुझलियै? 26 जनवरी छै तऽ की भऽ गेलै? गे दैया, गे दैया, बुझ आइए अहाँ सरपंच जी भऽ कऽ एहन बात कहबै, 26 जनवरी के दिन में पंचायत भवन में झंडा तोलन नहीं करे के छै? ओ झंडा तोलन, ओ बांस में जे बड़का बांस में उ तिरंगा तानि दै छै आ फूल जे झरे छै आ बुनिया बाँटि दै छै। आब समझ में आयल। आ तखन से माथा कत छल, नैहर में धरायल छली की? की कहै छी, माल के पीछे हम जे छै माथो हमर नहि काम करैत रहैया। बुझ, पंचायत के प्रतिनिधि भऽ के अहाँ सब एना जे करबै तऽ कोना चलतै पंचायत या? आँय? कक्का छथिन ने, सम्हारि लेथिन। ए हम नहि बुझै छियै, ओना के हमरा जनता जीतेलकै की? गेदैया गेदैया, हिनका तऽ बड बुझऽ अबै छै, ताहि दुआरे आइ 26 जनवरी छै तऽ हम याद दिलेलियै हिनका। कथी छन? आँय? तऽ एनाहिते हमरा जनता जिता दै छै। देखू, ई सब बात छोड़ू आ चलो सब कोई झंडा तोलन नहीं करे के छै पंचायत भवन में। ठीक छै, ठीक छै, ओना तऽ हम तैयारे छी, लेकिन कनी लिपस्टिक लगा लै छी तहन चलब। घर देखी में नहीं जाइ छै, हिनका लड़का वाला देखला नहीं आबै छै। चलो चुपचाप चल। ठीक छै, चल। अरे भैंसी पर होके सवार चला रे, साइर के बियाह में ससुरार चला रे। हे टन टना टन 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 टना टन टन। चल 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 बसंती चल, काल्हि हमरा साइर के बियाह छै, ओहि के लेल हम जा रहल छी अपना साइर के बियाह में। हे हे, हमर कनिया सब तऽ काल्हि परसुए चारम दिन गेल, लेकिन हम आइ जा रहल छी। है केने घुमला, केने घुमला, देखक देखक देखक, चल ना सीधे चल ना। मुखिया जी, मुखिया जी। के छी, के छी? गेदैया गेदैया, चल, चल, चल। आयो चल के दिन बसा। में भैंस तर जाय छथिन। हाँ, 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 बुझथिन। की कहलियै? आयो के दिन में भैंस तर जाय छथिन, हिनका पता नहीं छै कि आइ कोन दिन छै। बुझक बुझक वार्ड नंबर जी, अहाँ केहन बात करै छी? आँय? अरे हम किया जेबै भैंसी चरबै लए, हम तऽ अपन सासुर जा रहल छी। सासुर जाइ छथिन? हाँ। भैंस लऽ कऽ? हाँ। भैंस पर चढ़ि कऽ? गेदैया गेदैया। एक्चुअली में ई है कि बोलो लोलो के हमर तेल खत्म भऽ गेलै, ओ। बुझलियै? हाँ। ताहि दुआरे अपन भैंसी पर सवार भऽ कऽ अपन सासुर जा रहल छी। ओ अपन सासुर जाइ छथिन। हाँ हाँ हाँ। अच्छा, अब पंचायत भवन पर की होते नहीं होते देखे किनको चिंता नहीं छै। इनके पता नहीं छै कि आइ 26 जनवरी छै। 26 जनवरी छै। हाँ? तऽ की भऽ गेलै, अहाँ सब छियै ने, अहाँ सब अरे। जाउ फहरा दियौ गन झंडा। मुखिया जी, 26 जनवरी छै तऽ जब तक ई नहीं रहथिन तब तक हम सब झंडा तोलन केना करबै? बुझा तऽ हमरा एहिमे रहै के की जरूरी छै? आँय? सहिए कहिया मुखिया जी। अरे समिति बाबू छेबे छथुन, सरपंच जी छेबे छथुन, आ वार्ड नंबर जी अहाँ छेबे छी। अरे आँय? अरे तीन तीन गोरा जतऽ रहतै ओतऽ चौथा के की काज छै? तऽ मान तऽ मुखिया अहाँ छी, हाँ। अहें ने रहबै तब ने हेतै। अरे हम नहियो रहबै तऽ अहाँ सब जाउ आ झंडा तोलन कऽ के जे जेना हेतै विधि विधान के जे काम हेतै से कऽ लेब अहाँ सब। मुखिया जी आँय। केहन बात करै छथिन मुखिया जी, भऽ कऽ ई बात कहै छथिन करके किनको शोभा दै छन? है तऽ हम की बाजू अहाँ लग, की बाजू? साइर के बियाह छोड़ि दू हम? आँय? कहि दैया के दैया, ओ सर के बियाह नहीं छोड़थिन आ लेकिन 26 जनवरी में झंडा तोलन छोड़ देथिन ना, ई कनको मायने नहीं रखे छै। बुझियौ, मायने ई बात नहीं छै, आइ के एक्चुअली दिन में ई छै कि हे देखियौ, हम जैतहुँ झंडा तोलन कऽ दैतियै एक घंटा में, हाँ। बुझलहुँ, लेकिन एक्चुअली में ई छै कि हे ओतऽ हमरा जे कहबै भाषण ताषण दै लए, ओ हमरा बस के बात नहीं हैत। अरे, हमरा बस के बात नहीं हैत कोनो। हिनका बस के बात नहीं छै तऽ हम सिखा देबै ना। हाँ। हम कहिया काम एबै? हाँ, नहीं तऽ हम पढ़ल लिखल छी। मुखिया जी घबरा छी कथी ले, हम सिखा देब ने यौ। है, बाप कहिया लुआ, अहाँ कथी सिखाबियौ? अहाँ कोन पढ़ल लिखल छी? अहाँ तऽ मूर्खे चौपट छी, अहाँ तऽ औंठे छाप छी। हम औंठा छाप छी तैसे की, अखन तो भैंस के दूध दुह आबै छै यौ। है तऽ ओते तऽ हमरो कैल होय हेकन, हमहूँ अपन भैंसी के दूध दुहि लै छी। ए हम बकरियो बहा लै छियै। है ओते तऽ हमरो काज आबै हेकन कैल। हैं, हम महींस लऽ जाइ छियै 12 नंगा, हमरा नहि हैत ओ काज कैल। गेदैया, बात गेदैया, करैया। कोन बात में ई सब बुझियौ लगल छै तऽ। कहता? केहन केहन मुखिया जी बात की बाजै आलतू फालतू बात में लगल छथिन? आहा, जा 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 जा, हम ई देखबे नहि केलियै अगर कि अहाँ हिनका सब कुछ नहीं आबै छै तऽ हम सिखा देबन। आ वैसे लेकिन भी कम लेट से कम भऽ रहल छै, हाँ, जल्दी चलथिन। लेकिन कम से कम ओतऽ भाषण दै पड़तै, 5 लाइन कहऽ पड़तै हिनका। हाँ। देखियौ वार्ड नंबर जी। की? अरे हम भाषणे कला में हम फंसि जाइ छी। आँय, अहाँ पढ़ल लिखल छियै? अरे ग्रेजुएशन पास छियै। ग्रेजुएशन पास छियै ना? हाँ। पाछे से अहाँ हमरा कनि हिंट देने रहब। हम अहाँके पूरा हिंट देब। देबै ना? हाँ। तब हम जा सकै छी। तऽ चलू, आ चल कऽ झंडा तोलन कर दियौ। हे हे हे, कहलहुँ की की? सबेर सकाल झंडा तोलन कऽ देबै आ हमरा सबेरे छुट्टी कऽ देब, हम किया तऽ सासुरो जायब। अच्छा ठीक छै, चलत ना पहिले, अखन घरे में छै, सासुर जाय, भैंसे पर सासुर जेथिन ना। भैंसी के बान्ह जेथिन तऽ चल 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 कौन भैंसी के बान्हि दै छियै तकर बाद चलै छी। चल। एना में केना पंचायत चलतै? पंचायत के सबसे बड़का प्रतिनिधि भऽ कऽ मुखिया जी जाइ छथिन भैंसी पर सवार भऽ कऽ सासुर घूमऽ, कहत आँय तहन एना एना- कर देतै आम जनता की करतै? जब मुखिया एना करतै तऽ आम जनता की करतै? बुझियो। चल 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 चल। 26 जनवरी के दिन में आय आ झंडा तोलन करना छोड़ के हिनका सासुर के पड़ल छल। सबसे बड़ा काम तऽ हमरा छलै, राइते से बकरी डिरियाइ छली, ओकरा हम छोड़ि देबै के जानल चाहिए। ई तऽ चुपे रहथुन, कुछ बजबे नहि करथुन। मुखिया जी चलथुन ना। अरे हल्ला कथी के कऽ रहल छी अहाँ सब? हल्ला हम सब करै छियै, ई तऽ रहर करै छथिन मुखिया जी भऽ कऽ, इहे काज छै हिनकर। देखियौ देखियौ। अगला सदस्य अरे इएह तऽ ने सासू भेलखिन। छोड़ि दिए, हम कहि दै छियै। साइर के बियाह छोड़ि दिए, अहें सब कहियो। आइ आगे में छोड़ऽ पड़त। ए, ए। ओझका दिन में करियौ। हमरा तऽ समझ में नहि आबै कि हिनका सबके जिता के दै छै। अरे जनता जिताता है, कौन जिताएगा? हाँ? क्योंकि जनता का हम सेवा करते हैं ना। अच्छा की सेवा करै छथिन? अरे यही सेवा करते हैं। अरे कहीं पे नाली जाम हो जाता है, कोई प्रतिनिधि नहीं वहाँ पे पहुँचता है, लेकिन हम पहुँच के वहाँ पे बांस लो के खोचरिया मार देते हैं, दैया गे दैया, तब हमको जिताता है ना। बहुत बड़का काम करै छथिन ना पंचायत में, बहुत बड़का काम करै छथिन। ई सब बात छोड़त, आज 26 जनवरी छै तऽ नारा लगबथुन। नारा? हाँ हाँ। समिति बाबू के कहियो, समिति बाबू नारा लगा। समिति बाबू जिंदाबाद। है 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 है, ई नारा लगै छै, ई हमर नारा नारा लगै छै। लगा दिअ ने, हमर नारा। बुझियो बुझियो हम के कहू तऽ। मुखिया जी आय। हुनका नहीं आबै छै नारा लगबल, अपने से लगा देथुन। हाँ। बुझियो बुझियो, हमरा कहलहुँ। हाँ। अच्छा ठीक छै, तऽ अहाँ सब जिंदाबाद जिंदाबाद करबै। हाँ, हाँ, करबै। ससुरारी के लोग जिंदाबाद। जा हे। ई की लगबै छी मुखिया ई जी? ससुरारी कथी छै? अहाँ सब कहै छियै ससुरारी में कथी छै? अरे ससुरारी में तऽ साली छै, ससुरारी में सरोजनी छै। अरे ससुरारी के जतेक वर्णन करी ओते कम छै। गिदिया गिदिया ई की बाजै छथिन? ससुरारी में साली जिंदाबाद, हमर घर वाली जिंदाबाद, ससुरारी में सरोजनी जिंदाबाद, हमर साली जिंदाबाद। के दैया, के दैया। ससुरारी हे में मुखिया जी, साली चुप रह तू। जिंदाबाद। आय। हमर आय। ससुरारी में साली जिंदाबाद, सरोजनी जिंदाबाद के नारा लगाबै छथिन। आय, आ ई नारा लगतै जे ई नारा ससुरारी जिंदाबाद कर रहलखिन हँ। बुझियो आ ई नारा लगतै इनकलाब जिंदाबाद। हाँ। बुझियो, ई वाला बात तऽ हमरा पता है नहि छलै, ताहि दुआरे ने हम कहलहुँ। गे दैया गे दैया, हिनका पता की छै? ई मुखिया केना बनि गेलखिन? अरे लोक सब हमरा वोट देलकै, हम जीत गेलियै, मुखिया बनि बस गेलियै। करथि, बस करथि, हिनका कुछ नहीं आबै छै। सरपंच जी, हाँ। कहलियै मुखिया जी के तऽ नारा लगबै नहि आबै छै, अपने से नारा लगा ने दियौ। हाँ, हमरा तऽ सब चीज आबैया। आबै है ना? तऽ नारा लगाओ। हाँ। नारा लगाओ, नारा लगाओ। कि अमुआ लगबला पिया हो, अमुआ लगबला पिया हो, महुआ लगबला त काहे न लगबला पिया हो, निमिया के गछिया त काहे न लगबला पिया हो, निमिया के ए, गछिया। चुप, ई चुप, कथी ई नारा छै या? हाँ? बियाह के लगे डीजे पर सब नाच रहल या, देखो देखो झूमै है। बुझियौ केहन सुंदर उठेने छलखिन आइ, मजे किरकिरा देलियै। अच्छा हम सही बात तऽ हे, हम कहलियै। बुझ गेलियै, बुझ गेलियै, केकरो नारा लगबो नहीं आबै छै, आब हमरे नारा लगबऽ पड़तै। सब को चुप रहत। अरे पढ़ल लिखल छियै अहाँ तऽ यहाँ कनि नारे लगाबियौ। हाँ, तऽ पीछे से नारा लगबथिन, ठीक छै ना? ठीक छै, हाँ, ठीक चलो। ठीक हाँ। छै। इनकलाब जिंदाबाद। इनकलाब जिंदाबाद। भारत माता की जय। भारत माता की जय। 26 जनवरी आज है। 26 जनवरी आज है। महात्मा गांधी अमर रहे। सुभाष चंद्र बोस अमर रहे। सुभाष चंद्र बोस अमर रहे। आइ 26 जनवरी के दिन छै आ वार्ड नंबर एक दिन पहिले कहि देलकै कि अहाँ पंचायत भवन में सबटा सजा उजा के रखब, नीप पोत के रखब आ सब चीज हम कऽ के रखले छी, निपली पोतली सब सजैली। अखन तक ने सरपंच बाबू के पता छै ने समिति बाबू के पता छै, अखन तक कोई ने मेन मेन मेंबर सब अयबे ने कैले है, हमरा कथी छै? अरे कोना अइतियै, हमरा बुझल रहितै तब ने अइतियै। ई तऽ धैन वार्ड नंबर के जे हमरा कहलक एना एना बात, तब हम एलहुँ हन। की यौ? हमरो ने मालूम छलै, वार्डे नंबर कहलक तब एलहुँ। ई देखियौ, ये पंचायत सेवकी के देखियौ, नींद ई तऽ मारि रहल ये। बिछौना बिछा के देखियौ हैया नींद घीच रहल है। आ ओना करिए, काल्हि हम कहि देने हैं कि पंचायत भवन में सब कुछ तैयारी कऽ के राखब, से देख अखन तक रंगोलियो नहि बनल छै, देखै छ? बुझा बुझा है है, यहाँ जे सुतल छियै अहाँके एको रति धन फिकर नहि जाय जाय की है। इएह तऽ मुखिया छथिन, ई किया नहि चलि एलखिन? हम तऽ राइते से सोइरी सेबले छी आ बैठल छी एतऽ। आँय? है केहन बात बाजै छी? ओइला सोरी साँठ एली ह। तऽ की करू, अहाँ सबके अपना नहि ज्ञान यऽ? आँय, हमरा पर जे एते चिल्लाइ छियै, अहूँ सबके पता छलै ने कि आइ 26 जनवरी छै? आँय, अरे हमरा अहाँ सब छोड़ू। मेन मेन आदमी हो के अइबे नहि केलियै, सवेरे सकाल ऐतियै रे भोरे पहर। है। आँय? तऽ ई अहाँके श्या के घर यऽ, श्या के घर यऽ जे बिछौना बिछा के ए, पड़ल छै। एहन बात नहि बाजथिन मुखिया जी, से बाउ नहि करथिन। एतऽ पर शुक्र मनाथिन कि सबटा कऽ धऽ के रखले छियै। आँय? ओ कऽ धऽ के रखने छै कथी सब? सब देखै छथिन, सबटा कऽ धऽ के नहि रखले छियनि? ओ, झंडा में फूल बांधलियै? सबटा चीज कऽ देलियै है। अच्छा, आ ई रंगोली, रंगोली किया नहि पारलियै? आ ई सब की करथिन? ई सब आके खाली हमर मुंह देखथिन। बुझा के बुझा। रंगोलिया नहीं हम बना लेबै, लेकिन मुखिया जी आँय। ई की करथिन, की केलखिन ई? अरे की करबै हम तऽ जगह देखियौ, हम अहाँके तऽ पहिलिए कहि देलहुँ, पहिले कहि। हमरा बुझऽ सुझऽ कुछ आबै नहि यऽ। आँय, अहें बदौलत हम तऽ कुदबे करै छी आ एगो जनता बदौलत। आँय, किया किया अहाँ पढ़ल लिखल छी? कते पढ़ल छियै? ग्रेजुएशन पास छियै। ग्रेजुएशन पास छियै तब ने आ हम कुदै छी अहाँ बदौलत। आ हमरा पर चिल्लाइ। आ खैर ई सब अच्छा बात- छोड़ू छोड़ू, ई सब बात छोड़ू। आँय। आब हमरा चुपचाप से रंगोली फटाक से बनाबऽ दिअ, झंडा तोलन होतै, सब कुछ होतै, है कि नहीं है? टाइम में बेसी अथी नहीं करे के छै। हाँ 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 हाँ, एक मिनट रुक जाओ। अरे झंडा तोलन जे हेतै ओमे प्रसादी की वितरण करबै ताहि के बारे में सोचलियै? ओ प्रसादी, प्रसादी, प्रसादी के बारे में तुम बिसरि गेलियै। अरे वो तो ई ना देखथिन प्रसाद के। हाय हाय, हम कतऽ से दियै? हम कतऽ से ई दियै? कतऽ से मुखिया भेलखिन, ई पंचायत के मुखिया छथिन तऽ ई नहि देखथिन प्रसाद के? बुझियौ बुझियौ। सबसे बड़ा पोस्ट तऽ इनके मिलल छन ना। सएह कहथिन ना। तऽ इहे ने देथिन। देखियौ देखियौ, अहाँ सब बात नहि बुझै के कोशिश करै छियै। आँय, कखनो तऽ बात बुझै के कोशिश अच्छा करू। ठीक है, तऽ समिति बाबू के कहि दियौ लिए तऽ। देखियौ, हम पैसा तऽ दऽ दैतहुँ, लेकिन एकेटा काल्हि खुना हमरा साइर के बियाह छै। अरे ओहिमे साइर के- 3.5 लाख रुपया हम ही खर्चा केलिए अरे सोना साइर के के चेन। बियाह से आ ज्यादा देखियौ ना। जरूरी छै ई देश पर छै ना। आ साइर के बियाह में 3.5 लाख खर्चा केलकै, आयल 3.5 हजार नहि। की कहै छी, उएह में खर्चा भऽ गेलै, गहना गुड़िया सबटा हमरे दै पड़लै, ताहि दुआरे खर्चा भऽ गेलै। एना करियौ, सब गोरा चंदा मिला के दियौ रुपया। सब गोरा चंदा। हम तऽ नहि देबै भाय, कियाकि हमरा कोनो ज्यादा दरमाहा नहि छै। आइ हम पंचायत सेवका पहिले छियै। मुखिया जी अहाँ दियौ। अच्छा, हम दिया? हाँ, सबसँ बेसी। आहा, अलिया लिया अलिया। 10 गो रुपया? अरे 10 रुपया में की होता मुखिया है? जी, ई की कऽ रहलखिन हन? ई 10 रुपया के तऽ आइ काल्हि बच्चा के बिस्कुटो नहि आबै छै। मुखिया ओकर नामे बदनाम करै छथिन अपन ई। बात ई छै, एक्चुअली में हम जा रहल छलियै सासुर, बुझलियै? तऽ ई 10 10 रुपैआ घर से लऽ लेलियै हन, कहलियै कि पान पान खा लेबै रास्ता में। आब अहाँ सब कहलियै प्रसादी के बात, तऽ लैये लिअ, हटाउ। लैये लिअ, जरा बहुत एहसान करै छथिन 10 मुखिया के रुपया दऽ नाम कऽ। पर कलंक छथिन, कलंक। अरे कोई बात नहीं। अच्छा। ई छथिन ना, ई देथिन। अच्छा समिति बाबू हैया देथिन। लिअ। कथी 10 रुपया? हाँ, ई हम खैनी खाय ला रखने छलियै। है दूर जाथिन। मांगे छी तऽ दऽ दै छी। हाथ लेकिन ई करै जेहने छथिन, हाथ मुखिया करै जी छथिन। तेहने समिति जी। आँय? अच्छा ठीक है, तऽ ई नहि देलखिन तऽ अहीं दऽ दियौ ने तऽ। रुकू, अहाँ अहाँ तऽ कनि कमे बाजू। किया कम बाजबै? सरपंच जी। की? चलू बढ़ाओ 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 बढ़ाओ। की कहै छी? दिअ, दिअ, दिअ। हमरा तऽ और घर खर्चा बहुत छै, कियाकि हमरा तीन तीन गो बच्चा में जते छलै, ई जते नौकरी वाला मिलै छै से सब वही में हम दऽ देलियै। कानू कम न, बुझलो ने, कम कानू। है, अरे अहाँ तऽ और ताम धाम में ओझरायल रहै छियै नित्या। आँय, जहिया कहै छी कोनो बात तहिया 20 कहै गो छी रुपैआ लऽ कऽ जाइ छी, आयब तऽ भाड़ा कऽ कऽ चलि आयब। 80 हम मांगि रहली। लिअ। दिअ, सबसे कते रुपैआ बेसी देलकै? दऽ रहलियन 20 रुपैआ। 20 रुपैआ? अहाँ जैसा हम है, कंजूस 100 रुपैआ दै छियै ने। है दूर जाथिन, अपना देलखिन हम 10 रुपैआ, हमरा कहै छथिन 100 रुपैआ दै लए। सबके सब तेहने, हाँ, सबके सब अपने बारे में सोचे है कि है। आँय, केहन छथिन? 26 जनवरी छै, कम से कम प्रसाद लके कोनो जुड़े छै। अरे कोई बात नहीं, हम सब कम देलियै तऽ अहाँके दऽ दियौ ने। देबे करबै, किया नहीं देबै? हाँ, वार्ड नंबर जी देथिन, वार्ड नंबर जी दऽ दियौ, दऽ दियौ, 1000 रुपैआ दऽ दियौ, हटाउ। हाँ सही बात। 1000 रुपया नहीं, लेकिन हिनका सबसे बेसी देबै। ये लो 50 रुपया, ओहो देश के नाम पर में दऽ रहल छी हम। अरे तऽ हमरा सबके तऽ छै अहाँके तखन नहि कोइ यऽ ने ताहि चलते अहाँ जे छै सही बात 50 कहै रुपया छी। भाड़ा किराया लगे अहाँ तऽ छलियै। एखन छुट्टा जान छी आराम से खाइत हैब आ खेलाइत हैब अच्छा मुखिया जी हम सब ओझरायल छी ना नाम बेच के खा गेलखिन लेकिन अच्छा पंचायत सेविका जी हाँ सुनो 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 सुनाइ ने। दियो अहूँ उद्घाटन कर दियो देखू हमरा दरमाहा ज्यादे नहीं है हमरा कम दरमाहा है अच्छा ठीक छै हाँ। ओते काहे किच किच नहीं करू हमरा- ई लिअ पैसा पकड़ू अरे आ जाओ। कम छै तऽ की अहाँ देबै ने कोई तहन बात नहीं प्रसादी छोड़ नहि दियो मिलत अहाँके कोई बात नहीं जाओ ई पैसा लेके जाओ आ जे है प्रसाद होत उ लऽ के आओ जल्दी जाओ हम जल्दी से नहीं जाओ जाइए। जाओ ना अरे, जाओ अहाँ जाओ जल्दी जाओ से जाओ ना जाओ। प्रसादी लेने जाओ जाओ जल्दी जाओ लऽ के आओ ज्यादा जाओ। विलम्ब नहि करब मुखिया जी अहाँ तऽ बाजू नहीं 10 गो रुपया देली है आ ओहि पर एते नहीं कूदू एते ताव नहीं देखाउ है तऽ यहाँ हमरा ताव बतिया ताव बतिया है हम गाँव एहि पंचायत के मुखिया छै मुखिया जे चाहब से कऽ देब हम ज्यादे नहीं बोलथिन हम जा रहल छियै बाप मुखिया रे, छथिन मुखिया छथिन तऽ अपना जगह पर हमरा सबके कोनो लेना देना नहीं है लबर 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 यो कनि कम बजथुन कनि हम रंगोली बना लै छियै बना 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 सरपंच जी मदद करू रंगोली बनाबै में आ ई शुभ काम सुने सुने होते की नहीं नहीं गीत गेबै ना नहि तऽ की ई शुभ कार्य भऽ रहल छै तऽ गीत गैते ना आई छै 26 जनवरी सुबे हे सुबे आई छै 26 जनवरी सुबे हे सुबे हे सुबे हे सुबे 26 जनवरी सुबे एलै 26 जनवरी सुबे हे सुबे गांधी जी सुबे सुभाष चंद्र बोस सुबे गांधी जी सुबे सुभाष चंद्र बोस सुबे आइलै 26 जनवरी सुबे हे सुबे आई छै 26 जनवरी सुबे सुबे गाँव के मुखिया जी सुबे गाडा में मर्जी सुबे गाँव के मुखिया जी सुबे सारा पंच जी सुबे आइलै सुबह के लगनमा सुबे हे सुबे आई छै 26 जनवरी सुबे हे सुबे मुखिया जी आय तऽ केहन लगलै शुभ शुभ गीत आहा शुभ शुभ गीत तऽ एकदम मंगल में रहल मंगलमय दिन आवल हो आज छै 26 जनवरी मंगलमय दिन आवल हो आज छै 26 जनवरी महात्मा गांधी के चरण में नमन महात्मा गांधी के चरण में नमन सुभाष चंद्र बोस के चरण में नमन सुभाष चंद्र बोस के चरण में नमन डॉक्टर अम्बेडकर के चरण में नमन डॉक्टर अम्बेडकर के चरणों में नमन मंगलमय दिन आवल है आई छै 26 जनवरी मंगलमय दिन आवल है आई छै 26 जनवरी कते नीक बाप रे बाप आइए जह हम कहलहुँ मंगल में शुभ दिन आउल है इएह गीत अहाँ सब उठा देलिए आँय। किया नहि आँय किया नहि जेहा कथिन वएह पगाबि देबै एहिमे की बात छै मुखिया बड़ नीक लागल हमरा तऽ बड़ नीक लागल 26 जनवरी के दिन जे जहिया याद आबि जाइ है हाँ। तऽ बुझब कि हम रटिते रहि जाइ छै गीत बुझहक बुझहक ताहि हे, दुआरे- लेकिन रंग बिरंग के गीत आबैया अहाँके दाय गे दाय ई प्रसाद के खातिर कत्ता कत्ता बौआइली कत्ता कत्ता बौआइली के दैया के दैया हमरा पैर दुखा गेलक एलहुँ गरम सब्जी जी यौ की कहै छी अहाँ तऽ कुर्सी तोड़ू आ हमरा बौआ देल भेज बाबू कहलहुँ एगो अथी लाउ ने। कथी? ई की कहै, गमला सब लाउ ने, गमला सब, ओहिमे उझलू ने बुनिया लाउ ने। यानी कि प्रसादी अलग अलग हाँ, कऽ ई दियौ। कालू पन्नी पहिले पन्नी देखऽ निकालू। तऽ दिया पन्नी कथी निकालू। लेलकै, बुनिया अलग अलग लेलकै बुनिया कि रखल लड्डू जेतै। लेलकै, की लेलकै, जिलेबी लेलकै, देख लै छी पहिले गेतै। निकालू निकालू। लेकिन हे, बहुते नीक, बेसिए के लऽ लेलहुँ हँ। बढ़िया केलकै ने, बेसी के लऽ लेलकै। हाँ। मरबै। ई की? की लऽ के चलि एलै? ई मतलब की छै जे दाइ गे? बुझा। बुझियौ, ई कोन प्रसाद? बुझियौ बुझियौ। ई तऽ मुरही छै। तऽ की करू आँय? अहाँ सबके तऽ मालूम होइके यै। चाही कि आज 26 जनवरी के दिन छै। राइते से बुनिया छनाइत रहैये आँय, पूरा लुट्टिस भऽ गेलै। अरे लुट्टिस भऽ गेलै तऽ यहाँ के लड्डू नहि मिलल? लड्डू लऽ लेती। जे यहाँ ये मुरही लऽ के एलियै। नहीं मिललै तब ने ई लऽ लेलू। लड्डू लऽ लेती, जिलेबी। अरे नहीं, लड्डू मिलल, जिलेबी छलै ने। हाँ। जिलेबी लऽ लेतौ। दऽ देतन 100 रुपया के, 300 रुपया जिलेबी छलै, 300 रुपये। बुझियौ, 300 रुपये। हाँ। अरे तऽ की भऽ गेलै? 300 रुपया छलै, जतबा होइते ओतबा के लऽ लेती। कतऽ से पैसा मिलै तोरा? एक पौआ में सबके खिया देथिन रा। अरे खाय अगर नहीं मिललै तऽ यहाँ के नहीं लऽ के आबै के चाही मुरही। आ हमरा कहितौ, एहि बेचारी के कहितियै तऽ सोहारी तरकारी बना के घर से लऽ के आबि जैतै। हाँ, हमर जीजाजी छथिन जे सोहारी तरकारी बना के हिनका पाहुन बना के बैठा के खियबियै, मन तऽ ठुनका से ठोर फिर दू। हे देख, केहन बात बाजि देलकै। केहन बात बज, जेहने बाजि तेहने। कोई बात नहीं, कोई बात नहीं। अरे झंडा तोलन कखन करबै? जल्दी करू। हाँ। जल्दी करू, हमरा सासुरो जाय के या। प्रसादी के छोड़। हमरा सबके पहिलिए कहि देलहुँ, हम बेसी समय नहि दऽ सकै छी। झंडा तोलन होतै या कहत, पहिला बेर ने भऽ रहल है, लेकिन सब आइ मुखिया जी के कारण भऽ रहल है। है हमरा पर के यहाँ सब तुम तुम आइ छै सब, हमरा कथी बुझै छै अहाँ ई सब? पंचायत के जाइए मेन तऽ भेलखिन मुखिया आ हिनका ने कहै छै हाथ में के सबसे बेसी अरे ठीक है, अथी तऽ कहै कहै नाम छल, गिनबै छी। जहन ये भेलखिन मुखिया जी तऽ हिनका सबटा काम पहिले करबाक चाही, बुनिया प्रसादी पहिले लेबाक चाही। हाँ। सरपंच जी, अहाँ कनि साइड में जाउ, अहें के कहै छी सबटा बात। की बताबू, पाइ कौड़ी छलै हमरा पास, लेकिन के बुझते छै, साइड के बियाह छै काल्हि खुना। अरे गहना जतेक भी लगलै हमरा साइड के, हम ही देलियै हन। अहाँ देलियै? हाँ, खाली सोना के गहना। केहन बात बाजि तऽ शरम होइए अहाँके? गहना दै लए अहाँके जुड़ल, आइ देश के लिए अहाँके 50 रुपया खर्च नहि कऽ पेल। दूर जा। समिति बाबू। हाँ। केहन केहन कम से लोक कम छै। अहीं तऽ लेके अइतियै रे आँय। तऽ पाइ हमरा से छलै। खैर, हम मुखिया जी। साउस के ने दाँत में तते ने पिलुआ भऽ गेल छलै, तकरे हम इलाज में लगा देलियै। बुझक सास के दांत के पिलुआ निकाले ला सएह। उपाय छलैया। हाँ, प्रसादी लेबै ला पैसा नहि छै हिनका पास ने। आ लबर लबर जे बाजै है वार्ड नंबर जी, तऽ ई किया ने देलकै? आँय? देलियै तऽ अहाँके तऽ शौचालय वाला में बहुत ए? घोटाला भेल छल। कथी सोचला वाला में? कथी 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 घोटाला है? हमरा पर इल्जाम नहीं लगाबो तो, हम एकदम साफ सुथरा छियै। जतऽ 12,000 रुपैआ दै छलै शौचालय में, ताहिमे 2,000 रुपैआ ई अपने खाइ छलियै कि नहि? आँय? हे, हम नहीं खाइ छलियै, अपना लै छल भगैया, हमरा कहैया कि सब कोई मिलकर लै छलियै। आँय? फर के 50 टकिया निकालि के देखेलक छल अपना सबके नीचा करे ला। सही बात। हमर तऽ नामो नहि लेथिन, हमरा तऽ ओते हमरा हिनका सबसे कोनो अथिये नहि रहै छै। है चुप, हर हमेशा हमरा तऽ ओते अथिये नहि। ई सब बात छोड़, अदाम बात लाइन लगाओ। करै। लाइन लगाओ। चलू चलू, झंडा तोलन कर। हाँ। हटो, आ हम झंडा रस्सी घिचबै आ झंडा फहरा दै छी। आ मुखिया जी, मुखिया जी, एक मिनट, पहले बात तो सुनत। की कहै छी? झंडा फहराला के बाद हिनका राष्ट्रीय गान गाबऽ पड़तन। हाँ, ये हमरा सब मालूम है। अहाँ सब एगो तितम्मा नहीं करो, बड़ तितम्मा अहाँ सब करैत रहै तऽ छी। की कहै छिन, कह सुनता। देखक देखक, हमरे से पूछे एकर की कनिका अरे कम से कम सुन तऽ लेबै ना। अरे ई अपना पंचायत के हम मुखिया भेलियै, हमरा नहीं एतै? तऽ ते दुआरे कहै छै राष्ट्रीय गान न छै, तऽ गा के पहिले सुना सुन ना। अच्छा सुन लिया, सुन लिया। की? मेरा देश के लकड़ी हो, मेरा देश के लकड़ी तुमसे बनता है टेबल कुर्सी, मेरा देश के लकड़ी हो हो। ए हो, कथी से हो? ए मुखिया जी, कथी हो हा करे छथिन? ई है राष्ट्रीय गान? बुझा। आँय? तो कौन है राष्ट्रीय गान? गेदैया, आँय? कौन है? गेदैया। हम ठेका लऽ के घूमल घुरै छियै? आँय? अहाँ सिखायब हमरा? हम की सिखेबै हिनका? ई गांव के मुखिया छथिन तऽ हिनका राष्ट्रीय गान केना आबै छन? बुझा बुझा, केना नहीं आबै है, बात कहि रहल। केना नहीं आबै है? आइए, हम तऽ एक पर एक समदाउन से लऽ के निर्गुण तक हम गाबि लै छी। चुप रह तू। नाम नहि हेतै ओतऽ जे छै, देश के बारे में गबथिन 2 लाइन। आ छोड़, मुखिया जी के छोड़। पिया समिति जी, मोरबा नैरी हम बनरी गे गाछ पर से कूदलौं टूटल टेंगरी गे पिया मोरबा ताहि दुआरे तऽ एगो टांग टूटि गेल छन वएह तऽ चल प बुझा बुझा केहन बात बाजै छी अहाँ सही तऽ कहै छी तक एना। कुदे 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 चलै छथिन देखै वएह चल। चल हाय हाय वार्ड नंबर के अहाँ समझा दी ठीके तऽ कहि रहल तऽ गाने तेहन तेहन गाबै छथिन तऽ की कहते आदमी हिनी कहतन नी गाना गाबथिन ना अच्छा गाथिन ना छोड़ू मुखिया जी के छोड़ू समिति जी हाँ चलो राष्ट्रीय गान कनी गाब के सुना दू तऽ हमरा से आबैया तो सुना दे पहाड़ फूल बरसाओ मेरा महबूब पहाड़ हाय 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 ई कोन फिल्मी गाना गाबै छथिन हाय ई राष्ट्रीय गान छै ई कोन गीत हम बुझल इएह छियै ऐसे सुंदर तऽ हम गाबने छलहुँ अरे चुप से रहो। हमरा गीत के ई छाटि दुनू देलक। चुप रहो साहब बस करो हटो साइड हटो सरपंच जी की वार्ड मेंबर जी राष्ट्रीय गान कनी गाबि दियौ तऽ हमरा बलु आबै है तो सुनाने दिअ सुना दियौ दुल्हा बामा कनिया दहिना बैसल सारियो आ चिन्हू अपन नारियो ना नहीं तो देब हम गारियो हाय, हाय, हाय। गारि तऽ 10 गो अहाँके देब हम ये ई राष्ट्रीय गान छै आँय तते ने बियाह में गीत बामा गाबै छै कनिया गाँव तहिना घरमे न, बैसल साइड। हमरा इएह गाना मुँह पर याद रहैया अरे चुपे रहो वहाँ हटो केकरो नहीं आवे है राष्ट्रीय गाना पंचायत सेविका जी हाँ कनी गाबि दियौ तऽ राष्ट्रीय गान एगो हाँ हाँ हमरो बलुआ आबैया सुनाने दिया सुना दै छी ना कमरिया कमरिया करे लाली पाप लाली पाप लागल कमरिया करे लाली पाप लाली पाप लागल हाय, एकरा के कहि देलकै गीत गाबै लए? गान छै आय अरे सबके डर तो रहल छी अहाँ चल रहलै है जरकस्टा जैसा नाच रहलै अखन जे चौकी रहित रहा तऽ हम चौकी पर तोड़ देती रे कमरिया करे ला पाला तऽ सुकुर मनाइयौ की भाती है। नहि तऽ चौकी रहै छै, सही में करू करू हाय चुप हाय, चुप चुप की भेल साइड हटो साइड साइड हटू कोनो गलती भऽ गेल हमरा से गलती भऽ गेल हमरा सब बुझि गेलियै हम बुझि गेलियै आइ पंचायत में केकरो नहि राष्ट्रीय गाना आबै छै जब मुखिया जी के नहि आबै छै तऽ केकरा अयतै आँय? केकरा हमरा अयतै सबके तऽ नहि आबैया अहाँके आबे तऽ अहाँ गाबि दियौ अहाँ तऽ सबके कहबे केलियै ई बात लेकिन अहाँके अपना आबैया तऽ गाबि दियौ तऽ आबै छै ने अहाँ कनि अपने गाबि दियौ ने कनि अहाँ तऽ पढ़लो लिखलो छियै बढ़िया है हेतै। कनि साल कनि हटा गाबि देतियै कनि साल हटा के गाबे तऽ कनि नीक लगतै आ ताव में कनि गाओ ताव में गाओ हरे सुतेला संघबा खटिया पा सुतेला संघबा खटिया पा सजिया सजाई के सैया जी सैया जी सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के सैया जी दिलबा मांगे ले गमछा बिछाई के बंद करू बुझाइ छै स्टेज पर ऑर्केस्ट्रा चल रहल है अरे एत्ता देश के लिए दू शब्द ज्ञान नहीं होइ छै आज कहाँ दिन पढ़ल लिखल होका हमरा तुसी देलक अपना तऽ एबे नहि कर छै नाचे लागल कि लगे छै कि हम हीरोइन बनि गेलियै स्टेज पर। बात ई छै ने कि जहिया हमर बियाह भेलै तहिया बेसी इएह गीत बजे कि ई गीत हमरा याद भऽ गेल है जे कोई कहियो कतौ कहत इएह गीत गवा जाइ है भाइ अहाँके अखन मटकोर भरल यऽ हँ जे अहाँ ई गीत गाबै छियै अहाँ नाच के रहल छियै अहाँ तऽ मनोरंजन लै छलियै मुखिया जी बात ई छै ने कि पढ़ाइ छोड़ला हमरा बहुत दिन भऽ गेलै बचपनमे जनमनगन बहुते गेने छलियै लेकिन जहिये से बियाह भेल तहिये से बिसरि गेलियै हमरा नहि ये आबै है। मुखिया जी कम रसदार छथिन अहाँके बीच में जे कमर हिललखिन से भूल गेलखिन हाय चुप अहाँ मुखिया चुप जी। आखिर ई राष्ट्रीय गान के गेतै ताहि के बारे में नहीं सोचे छियै कोई दैया गे दैया यानी कि ककरो ने राष्ट्रीय गीत गावे जावे छै ते के गेतै जाके देखियौ ने कोनो बच्चा के हई तऽ पकड़ के लानो उठा के है कथी छियै आँय कखन तो अहाँ प्रसादी लाबे ला भेज दै छै कखन तो कहै छै बच्चा सबके बुला के लाबे ला हमर टांग है कि कथी मशीन है ई इज्जत के सवाल है इज्जत के। जाओ राष्ट्रीय गान गावा पड़ते, झंडा तोलन होते त जाओ वहाँ कोई बच्चा के देखब जकरा होते हुए जनगण गन गाल ओकरा उठा के लाइब ला। ठीक छै, हम जा रहल छी। बाप रे बाप। जल्दी से जाओ जाओ, जल्दी आयब, जल्दी आयब। है सब गोरा लाइन में आओ, लाइन में आओ। हाँ लाइन में लो। ए, तब तक नारा अहाँ सब लगाइयो लगाइयो। अरे हो। भारत माता की जय। भारत माता की जय। महात्मा गांधी अमर रहे। महात्मा गांधी अमर रहे। सुभाष चंद्र बोस अमर रहे। सुभाष चंद्र बोस अमर रहे। चंद्रशेखर आजाद अमर रहे। चंद्रशेखर आजाद अमर रहे। डॉक्टर लहिया अमर रहे। डॉक्टर लहिया अमर रहे। डॉक्टर राजेंद्र प्रसाद अमर रहे। डॉक्टर राजेंद्र प्रसाद अमर रहे। 26 जनवरी, 26 जनवरी आज है। 26 जनवरी आई है। अब बच्चा के लगाइब दियै। बच्चा के ला। ए लौ दाइ। बौआ जनगण मन आबै है। हाँ आबै है ना, गाबि देबै। कैस के बाजत? कैस के बाजत? जनगण। रुका रुका रुका। अच्छा, रुको। अरे जा, ई रस्सी हम घिचबै ना हाँ। आ फूल झाड़तै हाँ। तखन तोरा उठा दे के आई। हाँ ई गीत बुझला? उठा दे के किया? दियो दियो दियो, सामने दियो। हाँ। बच्चा लो। तो हम शुरू करिए। हाँ हाँ शुरू करो। जय। जनगण। रुक जा रुक जा, आहा हा रुको। जय हो भारत माता की जय, भारत माता की जय। अरे खोल खोल। जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। पंजाब गुजरात मराठा दमन उच्चकल बंगा विंध्याचल यमुना गंगा उच्चल जलधि तिरंगा। जब शुभ नामे जागे तब शुभ आशीष मांगे। गाए जब जय गाता जय गण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता। जय हे जय हे जय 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 हे। जय हिंद, जय भारत, जय हिंद, जय भारत। खिलाफ जिंदाबाद, इनकलाब जिंदाबाद। 26 जनवरी, आज है, 26 जनवरी आज है। महात्मा गांधी अमर रहे, महात्मा गांधी अमर रहे, डॉक्टर राजेंद्र प्रसाद अमर रहे, खुदीराम बोस अमर रहे, चंद्रशेखर आजाद अमर रहे, खुदीराम बोस अमर रहे। जय हिंद, जय भारत, भारत माता की जय। नमस्कार प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताए। दर्शक बंधु, पूरा टीम के तरफ से सबसे पहले अहाँ सबके 26 जनवरी के ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। अहूँ सब 26 जनवरी खूब बढ़िया से धूमधाम से मनाओ। 26 जनवरी अहाँ सबके पता है कि के दिन अपन देश के संविधान लागू भेल छलै हन, ताहि दुआरे 26 जनवरी मनायल जाइ छै। और 15 अगस्त 1947 के देश आजाद भेल छलै हन, ओहिमे स्वतंत्रता दिवस और 26 जनवरी में गणतंत्र दिवस मनायल जाइ छै। लेकिन बहुत ही शर्म के स्थिति छै कि अपना गाँव अपना पंचायत सबमे देखबै कि किछु प्रतिनिधि सब एहन रहै छथि कि वोट पर मे जीत तऽ जाइ छथिन लेकिन पढ़ल लिखल बिल्कुले नहि रहै छथिन। हुनका इहो नहि पता रहै छै कि 26 जनवरी कथी लए मनायल जाइ छै आ 15 अगस्त और एकर की महत्व छै, और बस ओ अपना काम काजमे देश दुनियामे लीन भऽ जाइ छथिन आ हुनका हाथमे पूरा पंचायतके कार्यभार रहै छनि। आ जब ई कहियो पंचायतके प्रतिनिधि ही जब पढ़ल लिखल नहि रहतै, मूर्ख रहतै, तऽ केना अपन पंचायतके विकास हेतै? ताहि दुआरे अहाँ सब हुनका वोट देल करियौ जे पढ़ल लिखल ओहिके काबिल जे रहैत। अखन देखलियै कि मुखिया जी के जनगण मन नहि अबै छलनि हन, समिति जी हैया हिनका नहि अबै छलनि राष्ट्रीय गान की छै। 26 जनवरी के दिन बकरी लऽ कऽ जाइ छलखिन कतऽ से तऽ वीडियोमे देखे लेलियै, और ई भैंस लऽ कऽ कतऽ जाइ छलखिन से देखे लेलियै। और वार्ड मेंबर पढ़ल लिखल एते हाई फाई छै लेकिन हिनको भी बिसरि गेलखिन आ बियाह के गीत अबै छलखिन और ई तऽ पूरा समदौने गाबि देलखिन। और ई तऽ पंचायत सेविका छथिन, कहलखिन हमरा दरमाहा जतबे मिलत हम ओतबे काज करब। और छोटा सा बचिया आबि कऽ और जनगण मन राष्ट्रीय गान गेलक। तऽ दर्शक बंधु, हमर कहऽ के तात्पर्य एते बजऽ के कि जेकरा हाथ में कार्यभार रहै अपन पंचायत के कोई भी रहे प्रतिनिधि या किछु रहे, ओ पढ़ल लिखल हेबाक चाही, समझदार हेबाक चाही ताकि अपना पंचायत के विकास करे। इएह के साथ में फेर नया वीडियो लऽ कऽ, फेर मोटिवेशनल कहानी, कोनो ज्ञानवर्धक कहानी लऽ कऽ अहाँ सबके फेर मिलब। तब तक अहाँ सब हमर चैनल से बनल रहू। हमर चैनल के वीडियो फेसबुक पर देखबाक लेल हमर सबके फेसबुक पेज छै मैथिली कॉमेडी ढोरबा, ओ पेज के अपने सब फॉलो करू। और हमर सबके यूट्यूब चैनल जे ये ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू और देखैत रहू नीक नीक वीडियो। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ। जय मिथिला, जय मैथिली।